बहुत बहुत स्वागत यऽ अहाँ सब गोटे के। एतऽ आइ चलू पनीर बनाबैके लेल तैयारी कऽ रहल छी। एतऽ अहाँ सब देख रहल छियै कि हरियरका मिरचाइ यऽ, टमाटर यऽ, अदरक यऽ। ओकरा हम सबसँ पहिले पीसब। आ एतऽ मिक्सी दोसर यऽ जे हाथसँ यूज कयल जाइ छै और लाइटसँ जे मिक्सी यूज करै छै ओ वला मिक्सी नहि यऽ एतऽ। एतऽ देख रहल छी अहाँ सब कि एतऽ टमाटर पिसा गेल यऽ और एक साइडमे लहसुन और प्याज पीस के राखल यऽ। तऽ चलू आब अहाँ सबके साथ चलै छी पनीरके सब्जी बनाबैके लेल। एतऽ देख रहल छी कतेक मेहीसँ बनि रहल छै और एतऽ हम पनीरके सेहो हल्कासँ तरि लेलहुँ हँ। पनीर तरा गेल यऽ। आब तेल गरम यऽ, एहि तेलमे हम पहिले प्याज भूजब। तऽ प्याज भुजलाके बाद जहन प्याज नीकसँ भुजा जायत ताहिके बाद एहिमे हम की करब तऽ टमाटर गिरा देब और टमाटर जखन नीकसँ भुजा जायत ताहिके सङ्गे सङ्गे हम एहिमे नमक डालब, किया तऽ एखन ई सब काँच, ई प्याज और टमाटर काँच छै तऽ एहिमे से एखन नमक डालबै तऽ आओर पानि निकलतै और ई बहुत नीकसँ भुजा जेतै। ताहिके बाद हम अहाँ सब देखै छियै कि एतऽ से धनिया यऽ, मिरचाइ यऽ, हल्दी यऽ और गरम मसाला यऽ, तऽ ओहो हम अखने डालि देबै। और अहाँ सबके अगर हमर वीडियो नीक लागैया तऽ कमेंट करू, लाइक करू हमरा वीडियो को और हमरा चैनल के मिथिला होटल के सब्सक्राइब करू। तऽ देख रहल छियै तऽ अहाँ सब कि एतऽ हम मसाला दऽ देलियै। मसाला के बहुत नीक से भुजला के बाद जामे तक मसाला से तेल नहि छूटऽ लागे तामे तक हम मसाला के भुजैत रहबै और ताहिके बाद एहिमे हम रस डालि देबै। ई पनीर के सब्जी छै ताहि दुआरे रस कमे डालबै हम और ओ जहन बरकि जेतै ताहिके बाद एहिमे पनीर गिरा कऽ और ओकरा 5 मिनट और बरकऽ देबै और ताहिके बाद एहिके साथे साथे उसका वीडियो हमर समाप्त भेल। अगर अहाँ सबके हमर वीडियो पसंद आयल तऽ लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू हमरा चैनल के। बहुत बहुत धन्यवाद।